नमस्कार आ प्रणाम मिथिलावासी। जँ मैथिली सभक छियै, जँ मैथिली भाषा सबकर छहो, तऽ फेर वर्गभेद किए आ शुद्ध अशुद्ध मैथिलीके फेर किए राड़ बोली, कोइसकन्हा बोली, ठेठी बोली, तेकर भेद किया हो रहलो आ ई सब करनाहर के सब छियै? तोरा आरू झूठे चिचिया रहलो जे मैथिली मिथिला सभक छियै, तऽ कोन आधार पर छी? जब मैथिली लोक भाषा मैथिलीमे एतेक सामाजिक वर्ग भेद रहतै जे एकेटा मायके दोसर आ तेसर संतान जे ओ अपन मूल शैलीमे बाजि रहलै, बजै छै कऽ, तऽ ओकरा तोरा आरू ओकरा अहाँ सब राड़ बोली, कोइसकना बोली, ठेठी बोली आदि आदि कहै छियै। अहाँ कहै छियै जे सहरसा मिथिलोके भाग छियै, तऽ ओकरा फेर कोइसकना बोली किया? बेगूसराय आ कतऽ कतऽ तक अहाँ मिथिला बतबै छियै, तऽ फेर ओ ठेठी केना भऽ गेलै जे बरगाही भाइ बजै छै? आ अंगिका बज्जिका ई जे अहाँसँ अलग भेल, किया अलग भेल? एहि शुद्ध अशुद्ध मैथिलीके भेद द्वारे। तऽ हम मैथिली मानक आ जे पेटपोसुआ साहित्यकार आ होहकारी दलाल सब छै मिथिला मैथिलीके, तेकरा सबसँ पूछि रहल छी आ मिथिलावासी अहूँ पुछियौ जे मैथिली सबक छियै, तऽ फेर ई शुद्ध अशुद्ध मैथिलीके फेर किया?